आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन क सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत क रहल छी। कृपया क क देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरे। अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी खुशी आर शांतिसँ भरि देलियै यौ, खुशी आर शांतिसँ भरि देलियै यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। पाप आर दुख सँ व्याकुल छलहुँ जखन, पाप आर दुख सँ व्याकुल छलहुँ जखन, मृत्युक आस में जीवैत छलहुँ जखन, मृत्युक आस में जीवैत छलहुँ जखन, हमरा बदला में, हमरा बदला में बलि भऽ गेलहुँ यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। हे सब मनुख अहाँ यीशु लग आवा, हे सब मनुख अहाँ यीशु लग आवा, पाप आर अधर्म सँ मनवा घुमावा, पाप आर अधर्म सँ मनवा घुमावा, हुनका लहू सँ, हुनका लहू सँ शुद्ध अहाँ भऽ जायब, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। अहाँके उपकार यीशु कखनो ने बिसरब, अहाँके उपकार यीशु कखनो ने बिसरब, दुख आ संकट सँ चाहे हम गुजरब, दुख आ संकट सँ चाहे हम गुजरब, सब दिन अहाँक हम, सब दिन अहाँक हम भजन करब यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा सब पुनः उपस्थित छी अपन परम प्रभु के पवित्र वचन के अध्ययन करबाक लेल। हमरा लोकनि आजुक दिन याकूबक पोथी तकर 5 अध्याय 7 पद सँ लऽ कऽ 20 पद धरि देखब, जे एहि पोथी के आखिरी अध्याय अछि। एकर मतलब यह भेलै कि एहि क्रमबद्ध अध्ययन में आजुक दिन हमरा सब याकूबक के पोथी के अध्ययन के समापनक लग आबि गेल छी। प्रभु यीशु मसीह के आगमन बड़ आरामक के कथा समस्त मनुख जाति के लेल अछि। याकूब एहि बातक बड़ स्पष्ट कऽ देने छथि जे हमरा सब कोन प्रकारक दुनिया में रहै छी। ई बड़ पैघ दुनिया अछि, दोसर गप में ई बड़ खराब दुनिया अछि आर एहिठाम कुकुरक संगे कुकुर खाइत अछि। एहि दर्शनक ऊपर ई दुनिया आ ई धरती अखन टिकल अछि। आब जे धनिक होयबाक सीढ़ी पर चढ़ि गेल छथि ओ आन लोकक बराबरी करबाक हेतु प्रयास कऽ रहल छथि जे पहिने धनिक छलाह, जे मसीह जिंदगीक लेल आ तकर संस्थापनाक लेल उचित गप नहि लागैत अछि। आब हमरा लोकनि एहिठाम आगाँ बढ़ि कऽ एहि बातक देखै छी जे साठ गाँठ कऽ कऽ सरकार बनेबाक प्रयास कऽ रहल छथि लोक। एहिठाम हम अहाँक लगमे धनिक लोकक सरकारक गप कऽ रहल छी। ई तऽ बात तऽ स्पष्ट अछि जे हमरा सब नीक होयबाक लेल चुनल गेल छी, तहन हमरा सभक प्रयास करबाक अछि। मुदा आब जे हुए कि बड माननीय सत्य अछि जे हमरा सभक एहि संसारक नहि छिकौं हेँ, अर्थात हमरा लोकनि एहि संसारमे बने रहैत छी, मुदा हमरा लोकनि एहि संसारक नहि थिकौं हेँ। मुदा हमर मित्रवर, हमरा सब तहन की करब, कतऽ जायब? एकटा प्रश्न अछि। परमेश्वर बाजि रहल छथि कि अहाँके हमर दुनियाके प्रचार करबाक अछि, अर्थात प्रभु यीशु मसीहके सुसमाचार देबाक अछि, जाहिसँ समस्त दुनियामे मसीहके शान्ति पसरैक आ सब ठाम भाईचारा भऽ जाइक आ लोकक मनमे दोसराके प्रति कोनो तरहके ईर्ष्या घृणा नहि रहैक। प्रभु यीशु मसीह के जिंदगी में एहि बातक के सर्वोच्चता छनि, अर्थात पवित्र पोथी बाइबिल एहि बातक ऊपर जोर जा रहल छथि कि समस्त संसार में मनुख जाति के बीच में भाईचारा भऽ जाइक, केकरो केकरो प्रति कोनो तरह के घृणा नहि रहैक, मुदा सब केओ एक दोसर के प्रति दया राखैक, सहानुभूति राखैक। एहिक संगे ओ गप कऽ रहल छथि। याकूबक पोथी तकर 5 अध्याय तकर 7 पद अहाँ हमरा संगे देख सकलहुँ हेँ। हे भाय सब, प्रभुक आगमनक धैर्य धीरज धरू। देखियौ कि किसान धरतीक बहुमूल्य कालक आशा राखैत छथि, अर्थात प्रथम और अंतिम बरखा होइत काल धरि धीरज राखने रहैत छथि। ओहिठाम एकटा प्रयास कऽ रहल छथिन हमरा वा अहाँके समझाबैके। जे पद हम अहाँके लग पढ़लहुँ ओ छल याकूबक पोथी 5 अध्याय तकर 7 पद। प्रभुक वचन एहि बातक बड विस्तृत भऽ कऽ बता रहल छथि जे जेना लोक बरखाक आशा राखैत छथि, हमरो सभक प्रभु यीशु मसीह के दोसर आगमनक आशा रखबाक अछि आर हुनक आगमन धरि एहि धरती पर शांति के प्रयास करबाक कोशिश अछि। जे गरीबक संगे गरीब आ धनिकक संगे धनिक आ दोनों मिलके संसार में शांति स्थापना के प्रयास करेके। सावधानी पूर्वक हमरा सभक अपन जिंदगी बितेबाक अछि, जाहिसँ परमेश्वरक शांति एहि संसार में सबठाम पसरेक। किएक तऽ प्रभुक महान आ इएह मुख्य इच्छा छनि कि समस्त मनुख जाति में भाईचारा आ शांति आबेक आ पसरेक। यशायाक पोथी तकर 11 अध्याय तकर 4 पद में एहि तरह एहि बातक हमरा लोकनि देखै छी जे बताओल गेल अछि। मुदा ओ कंगालक न्याय धर्मसँ और धरती परक नम्र लोकक निर्णय खराईसँ करताह आ धरतीक अपन वचनक सोटासँ मारताह और अपन फूकक झोंकासँ दुष्टक मिटा देथिन। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि परमेश्वरक न्याय हेतैक जे कंगाल छथि, जे धर्मी छथि, जे धनिक छथि, सब गोटेक संगे प्रभु न्याय करऽ जा रहल छथि। केओ ई नहि बुझैत कि हमरा संगे न्याय नहि होइत। ओ धर्मसँ लोकक न्याय करताह। विश्वास करू, संसारमे कोनो गरीबक संगे नीक व्यवहार नहि करैत छथिन। प्रभुक एकटा महान दास जे पवित्र पोथी के महान ज्ञाता छलाह, ओ बाजि रहल छथिन कि हम सम्पूर्ण संसारक के भ्रमण कऽ कऽ देखलहुँ हेँ, लगभग सम्पूर्ण संसार हम गेल छी, मुदा हम कतहु एहि बातक नहि देखलहुँ हेँ कि लोक गरीबक संगे न्याय कऽ रहल अछि। मुदा बाजैक तऽ अवश्यक बहुत किछु बाजि देत, किताब लिखै लए कहबैक तऽ बहुत किछु लिख देत, मुदा वस्तु स्थितिमे केओ गरीबक संगे न्याय नहि कऽ रहल अछि। बहुत कम लोक छथि जे गरीबक संगे न्याय राखैत छथि वा करैत छथि। अहाँ अनेरे मनुख जातिके विषयमे सोच विचार कऽ रहलहुँ हेँ। अहाँ एहि बातक ऊपर सोच विचार करियौक कि जे अहाँक बगलमे छथि, की अहाँ हुनका हृदयमे आशाक इजोत अहाँ जरा सकैत छी? आ जँ ई बात अहाँसँ सम्भव अछि तहन अहाँ जरूर जराबियौक आर हुनक जिंदगीमे समस्त सकारात्मक बातक हुनका जिंदगीमे भरि दियौक, जाहिसँ ओ प्रभुक नजीकीमे बढ़ैक और महान महिमा हुनका जिंदगीमे चमकैक। हमर एकमात्र आशा प्रभु यीशु मसीह थिकाह। एहि बातक प्रभुक महान दास बाजि रहल छथि कि हमर एकमात्र आशा प्रभु यीशु मसीह थिकाह। ओ सम्पूर्ण संसारक गरीबक परम आशा छथि। ई तऽ गरीबक आशा छथि, किएक तऽ आशा जे हुनकामे राखैत छथि, हुनकामे लागल रहैत छथि, हुनक आशा कहियो निराशामे नहि बदलतैक। जँ कोनो कारणे अहाँ गरीब छी तऽ अहाँ एहि बातक ऊपर विश्वास राखियौक कि जँ अहाँ प्रभु यीशु मसीह पर आशा राखैत छी तहन जरूर जरूर प्रभुक जे महान शान्तिक झण्डा अछि अहाँके जिन्दगीमे फहराइत आओर अहाँ खूब आनन्दित आनन्दित भऽ कऽ एहि धरती पर जियब, किएक तऽ सम्पूर्ण धरती पर गरीबक संगे अखन अन्याय भऽ रहल अछि। हे भाइ सब, प्रभुक आगमन भऽ रहल अछि, अर्थात दोसर बेर एहि धरती पर पुनः प्रभु यीशु मसीह आबि रहल छथि। ई अभिव्यक्ति हमरा लोकनि पवित्र बाइबिलमे बहुत ठाम देखै छी। नवा नियमक पोथीसँ लऽ कऽ पुरना नियमक पोथी धरि एहि बातक बहुत ठाम बताओल गेल अछि। प्रभु यीशु मसीहके आगमनसँ संसारक गलत बातक ठीक कऽ देथिन आ हमरा सब एहि बातक बेर बेर पवित्र पोथीमे पढ़ैत रहै छी, देखैत रहै छी। मात्र जे केओ एहि संसारमे संत सब छलाह से नहि, मुदा जे केओ गृहस्थ आश्रममे छथि, गृहस्थक जिंदगी बिता रहल छथि, प्रभुक नजरीमे जँ ओ विश्वासी छथि तऽ ओ सब केओ संत छथि। एहि तरह शनै शनै स्पष्टता भऽ रहल अछि कि प्रभु यीशु मसीहके दोसर आगमन निश्चित निश्चित रूपे एहि धरती पर दोसर बेर भऽ रहल अछि आ सब केओ हुनका संगे अपन शान्तिके देखताह। मत्ती रचित सुसमाचार तकर 6 अध्याय 19 पदसँ लऽ कऽ 25 पदमे हमरा लोकनि एहि बातक बड़ स्पष्टतासँ देखै छी, किएक तऽ ओतऽ एहि बातक बताओल गेल अछि। ध्यान दियौक, किसान धरती पर बहुमूल्य फलक लेल प्रतीक्षा करैत छथि आ ओ बहुत धीरज राखैत छथि जाबे धरि ओ बरखाक लऽ कऽ नहि आबैत अछि, अर्थात मेघ बरखाक प्रतीक्षा करैत छथि। दोसर शब्दमे जहन किसान बुझि जाइत छथि जे अखन आओर प्रतीक्षा करबाक अछि, आवश्यकता अछि, तहन ओ दोसर रोज अपन खेत देखबाक लेल नहि जाइत छथि, किएक तऽ हुनका मालूम छनि कि हमरा अखन आओर बेसी प्रतीक्षा करबाक अछि, बाट जोबाक अछि। याकूब कहैत छथि जे धीरजवान बनू, दोसर शब्दमे धीरज राखू, किएक तऽ जँ अहाँ धीरजवान रह बनब आ धीरज राखब तऽ परमेश्वरक महान महिमा अहाँके जिंदगीमे स्पष्ट हैत। हमरा सब एहि बातक बड़ स्पष्टतामे देख रहल छी। जहन मसीह सब प्रचारमे एहि बातक लोकक बाजैत छथि कि धीरज राखियौ, प्रभु आबि रहल छथि, तहन अहाँके सहानुभूति नहि, अहाँके ऊपर ओ कोनो तरहक विशेष बात नहि बता रहल छथि, मुदा ओ ई सत्यक उजागर कऽ रहल छथि कि अहाँ निराश नहि होयब। अंतिम युगमे हमरा लोकनि छी आ प्रभु यीशु मसीहके आबैके काल भऽ रहल अछि, ओ अबैया छथि, ओ यति शीघ्रमे आबि रहल छथिन। तहन विश्वासमे कमजोर नहि होयब, डगमगायब नहि, किएक तऽ प्रभु जहन आबि कऽ अहाँके विश्वासक नहि देखता तहन ओ अहाँके संगे कोनाक न्याय करतथि। ओ इसराइलक देशमे हुनका सभक पठा रहल छथि, समस्त संसारमे नहि। अर्थात पाकल खेत तऽ बहुत अछि मुदा मजूर कम अछि। एहि बातक हमरा लोकनि लूका रचित सुसमाचार 10 अध्याय के 2 पद में देखै छी। अर्थात एहि बातक ओतऽ बड स्पष्टीकरण कयल गेल अछि। एहि अभिव्यक्ति में हमरा लोकनि पाबै छी कि महान व्यवस्था जे प्रभु यीशु मसीह एहि संसार में बताबऽ जा रहल छथि, व्यवस्थित करऽ जा रहल छथि, ओहि बातक के सुगम आरम्भ भऽ गेल अछि। अर्थात प्रभुक दिन अबैया अछि। समस्त युग एकटा न्याय के साथ समाप्त होइत अछि। ध्यान दियौक, किएक तऽ समस्त युगक के अंत एकटा न्याय के साथ होइत अछि आ यह खेतक कटनी बताबैत अछि आ यह काज हमरा सभक जिंदगी में सेहो हैत। मत्ती रचित सुसमाचार 13 अध्याय में एहि बातक बखान हमरा लोकनि देखै छी। प्रभु यीशु मसीह कहै छथि जे ओ अपन स्वर्गदूतक कटनी करबाक लेल पठाबऽ जा रहल छथि। ओ कटनी कऽ रहल छथि, अर्थात कटनी करबाक लेल हमरा सब गोटेके तैयार कऽ रहल छथिन, अर्थात हुनक स्वर्गदूत एहि सबटा बातक लेल जौर कयल जा रहल छथि। विश्वासीके एहि बातक ऊपर विश्वास करबाक छनि कि जहन प्रभु यीशु मसीह दोसर आगमन में आबि रहल छथि तहन हुनक मीमांसा प्रभु यीशु मसीह में बड़ स्पष्टता के साथ बखानित होइत रहैक। अहाँक बा हमरा परम आशा हुनके ऊपर रखबाक अछि आ जहन हमरा सब प्रभुक वचनके देखै छी, पढ़ैत छी आ सुनै छी तहन ओहि बातक अनेरेके खिस्सा कहानी नहि बुझि कऽ मुदा तकर सत्यके सत्यापनक ऊपर बखान कयल गेल सत्यापित बातके बखानात ओहि बातक महान विस्तृत रूपमे देखी जे प्रभु यीशु मसीह स्वयं कतेक नीक वा विनम्र आ नमकीन भऽ कऽ एहि संसारमे आयल छलाह। हमरो सभक ओ आज्ञा देने छथि कि अहाँ सब नमकीन भऽ जाउ, जाहिसँ एहि संसारक अहाँ सब नमकीन कऽ सकी। अर्थात जहन अहाँ प्रभुके वचनसँ स्वयंके सन्निहित कऽ लेबैके तहन अहाँके देहीसँ, अहाँके व्यवहारसँ, अहाँके कथासँ, अहाँके बातचीतसँ प्रभुके वचन अनेरे निकसैत रहत। अन्यथा जँ अहाँ एहि बातक नहि कऽ रहलहुँ हेँ तहन यथार्थमे एहि बातक अहाँके जिन्दगीमे भेनाइ बड़ मुश्किल भऽ जेतैक। एहि दुनिआँमे किछु नहि अछि आ तहन लोक एहि दुनिआँसँ ततेक स्वयंके जोड़ि दैत छथि कि हुनका लागै छनि कि हमरा सब ई दुनिआँ कहियो छुटबे टा नहि करत। जे प्रभुक वचन कहैत अछि कि सावधान रहू, किएक तऽ प्रभु यीशु मसीहके दोसर आगमन भऽ रहल अछि। किछु बीज जे नीक भूमि पर खसल छल, हमरा लोकनि एहि खिस्साके पवित्र पोथीमे देखै छी, ओहिठामसँ तऽ पौधा निकलैक मुदा दोसर ठामसँ नहि निकलैक, किएक तऽ प्रभुक स्तुति होइक ओ नीक जगहमे नहि पड़ल छल। ई कतेक नीक बात अछि कि अहाँ पवित्र पोथीके वचनके सुनि रहलहुँ हेँ। बहुत लोक छथि जे एहि बातक अनेरेके गप बुझैत छथि आओर एहि बातक नहि सुनैत छथि। एहिठाम हमरा सब गोटेके धीरजवंत रहबाक अछि। याकूब 5 अध्याय तकर 8 पद एहि बातक एहि तरह कहैत अछि, आउ धीरज धरू आर अपन हृदयके दृढ़ करू, किएक तऽ प्रभुक आगमन निकट अछि। एक बेर और हमरा संगे देखियौ, आउ धीरज धरू आर अपन हृदयके दृढ़ करू, किएक तऽ प्रभुक आगमन निकट अछि। अहूँ पढ़ि कऽ सत्यापन कऽ लिअ। समस्त पवित्र पोथीमे एहि बातक शिक्षा देवल गेल अछि जे समस्त लोकक प्रभु यीशु मसीहके आगमनक ऊपर भरोसा रखबाक अछि। याकूबक पोथी तकर 5 अध्याय तकर 9 पद सेहो एहि तरह कहैत अछि, हे भाय सब, एक दोसर गोटेक ऊपर दोख नहि लगाबियौक। ध्यान दियौक, हे भाय सब, एक दोसर गोटेक ऊपर दोख नहि लगाबियौक, जाहिसँ अहाँ दोखी नहि ठहरू। देखियौक, हाकिम द्वार पर ठाढ़ छथि, प्रभु आबि रहल छथि। एक दोसर गोटेक ऊपर दोख लगेबाक काज करबाक काल नहि बचल अछि, काज नहि करियौक। हम एहि बातक लऽ कऽ बड स्वीकार भावसँ राखै छी कि प्रभु अबैया छथि, अपन न्याय लऽ कऽ ओ आबि रहल छथि आ जे जेहन काज केने छथि हुनका हुनक काजक अनुसार हुनका पारितोषिक भेटतनि। ई बात सन्मुखताके साथ बाजल गेल अछि। जँ अहाँ अपन बाड़ीके अपन प्रभुके लेल, एहिठाम बाड़ीके अर्थ भेलैक अहाँके हृदय, जे अहाँके हृदय रूपी भेटल अछि कबाड़, तकरा खोलिके राखियौक। एहिठाम वास्तवमे याकूब की बाजि रहल छथि, ओ समस्त बातक बात प्रभुमे अपन वाचाके महिमामे प्रकट कयने छथि। अर्थात ओ समस्त बातक प्रभु यीशु मसीहके महिमाके वाचामे प्रकट कयने छथिन। आब तऽ स्पष्ट भऽ गेल होयत। आब ई बात बड़ स्पष्ट अछि जे ओ अपन बातक सोझ कऽ देने छथि आर बुझबाके प्रयास कयने छथि कि अहूँ बुझि लिअ कि प्रभु यीशु मसीहके आगमन भऽ रहल छनि। याकूबक पोथी तकर 5 अध्याय तकर 10 पद एहि बातक कहैत अछि, हे भाय सब, जे भविष्यवक्ता सब प्रभुक नामसँ कथा कयने छलाह, हुनका दुख उठेबाके और धीरज धरबाके एकटा आदर्श बुझियौक। भविष्यवक्ता सब हमरा सभक लेल उदाहरण छथि। ओ सब तकलीफ उठौने रहथि आ मुदा ओ सब धीरजवंत छलाह। अब हाँ, हमरा सभक एहि बातक सिखबाक अछि आ सिखेबाक अछि कि हमरो सभक धीरज धरि कऽ रहबाक अछि, किएक तऽ प्रभु यीशु मसीहके आगमन यथाशीघ्र भऽ रहल छनि। देखियौक, हम धीरज धरऽवलाके धन्य कहै छी। अहाँ अयुबक धीरजक विषयमे तऽ सुनलहुँ हेँ, आर प्रभुक दिस जे हुनक पवित्र फल भेल तकरा जानि नेने छी, जाहिसँ प्रभुके अत्यन्त करुणा और दया प्रकट होइत अछि। याकूबक पोथी 5 अध्याय तकर 11 पद एहि बातक कहैत अछि। अहूँ पढ़ि कऽ सत्यापन कऽ सकलहुँ हेँ। अहाँ तऽ आवश्यक अयुबक धीरजक विषयमे सुनने होयब, किएक तऽ हमरा सब ओहि पोथीके अध्ययन समाप्त कऽ चुकने छी। हमरा लोकनि सुनने रहौं वा सीखने छलहुँ हेँ, अहाँके स्मरण दिया रहलहुँ हेँ। यैह ओ एहि बातक सार्वजनिक आत्माक विषयमे वाचाके कहैत अछि। ओ बड़ महत्वपूर्ण मनुख छलाह और अब प्रभुक महिमाके ओ बाजि रहल छथि, और यैह सब किछु ओ अनेरे बाजि रहल छथिन से नहि, मुदा सत्यापित कऽ कऽ बाजि रहल छथि कि प्रभुक महिमा, यीशुक महिमा अहाँक जिंदगीमे प्रकट हुअवला अछि। याकूबक धीरजक विषयमे गप कऽ रहल छथि। एहि बातक विषयमे हमरा लोकनि सुनि लेने छी। आयु बहुत बेसी सांत्वनाक कथा छल। अर्थात हमरा लोकनि देखने छलहुँ हँ कि जाहि कालमे ओ बड महान विपत्तिमे पड़ल छलाह, एहिके बादो हुनक मन एम्हर ओम्हर नहि भेल रहनि। मुदा हे हमर भाय सब, सबसँ श्रेष्ठ कथा तऽ यह अछि जे शपथ नहि खायब, नहि तऽ स्वर्गक बा नहि कोनो और वस्तुके, मुदा अहाँके कथा हाँ हँसि कऽ नहि हुएक जाहिसँ अहाँ दण्डक जोग नहि ठहरू। एहि बातक अहाँ देख सकैत छी याकूबक पोथी 5 अध्याय आ तकर 12 पदमे। दोसर शब्दमे अहाँके जतऽ हँ कहबाक अछि ओतऽ अहाँ हँ कहियौक आ जतऽ अहाँके नहि कहबाक अछि ओतऽ अहाँ नहि कहियौक। ई नहि कि मुँह देख कऽ कतहु नहि बाजि देलहुँ हेँ आ कतहु हँ बाजि देलहुँ हेँ। आब जँ अहाँ कचहरीमे केकरो प्रति जाकऽ अनेरे गलत गवाही दऽ रहल छी तऽ ई उचित गप नहि अछि, भने ओ अहाँके मित्र किएक नहि छथि। समस्त बातचीत बड़ स्पष्ट रहबाक चाही, अर्थात समस्त बातमे एहि बातक बाजियौक जे प्रभु यीशु मसीह अहाँके छथि आर अहाँके मुखार वृन्दसँ प्रभु यीशु मसीह प्रकट भऽ रहल छथि। एहि बातक करबाक प्रयास अहाँ करबाक अछि आ जँ अहाँ करैत छी तऽ ई प्रभुके लेल महान बात अछि। आब जे बीमार छथि हुनका आराम करऽ दियौन, किएक तऽ प्रभु चाहैत छथि कि हुनका ओ अपन विश्राम दैथ। अर्थात जे केओ एहिठाम पापी छलाह आब ओ प्रभु यीशु मसीहके अपन बातमे मानि नेने छथि, अपन उद्धारकर्ता मानि नेने छथि, तहन हुनका अब खूब नीक रीतिसँ प्रभु यीशु मसीहमे आराम करऽ दियौक। ग्रीक भाषामे दूटा अनुवाद अछि एहि बातक लेल जे एहिठाम एहि तरह प्रकट अछि। जाहि बातक भावात्मक नियमक पोथीमे बताओल गेल अछि, एहि बातक धर्मक प्रादुर्भाव कहल गेल अछि। इएह तऽ वह गप थिक जहन दोसर अनुवाद एहि बातक कहैत अछि। एहि शब्दक प्रयोग नवा नियममे बेर बेर कयल गेल अछि। मत्ती रचित सुसमाचार तकर 6 अध्याय तकर 17 पदमे एहि बातक बाजल सेहो गेल अछि। मुदा जहन अहाँ आपस करी तहन अपन माथा पर तेल मलू और खूब नीकसँ लोकक संगे राखियौ। हमरा संगे देखियौ मत्ती रचित सुसमाचार 6 अध्याय के 17 पद का हम अहाँके लेल पढ़ि रहलहुँ हेँ। मुदा जहन अहाँ उपास करी तऽ अपन माथा पर तेल मलू और मुख धोबल करू। एहि बातक ओहिठाम स्पष्ट कयल गेल अछि कि अहाँ जे कऽ रहल छी स्पष्टतामे प्रभुक लेल करियौ, मनुखक लेल नहि करियौ। अर्थात मनुखक प्रसन्न करबाक लेल नहि, मुदा प्रभुके प्रसन्न करबाक लेल करियौ। मत्ती रचित सुसमाचार 6 अध्याय के 17 पद के अहाँ देखलहुँ हेँ। एहिठाम याकूब किछु व्यवहारिक गप कऽ रहल छथि आ ओ कहैत छथि जे बुजुर्ग लोक छलाह हुनका लेल अहाँ प्रार्थना करियौक आ हुनका प्रभुसँ कहियौक, हे प्रभु, जे केओ हमरा मध्यमे वृद्ध छथि, जे केओ हमरा मध्यमे बुजुर्ग छथि, हे प्रभु हुनका रहऽ दियौक, किएक तऽ हुनक प्रार्थनासँ हमरा लोकनि बहुत किछु सीख सकलहुँ हेँ। हम हुनका लेल अहाँसँ प्रार्थना करैत छी। आ इएह तऽ बड़ सहायक बात अछि। इएह बात बड़ रचनात्मक सेहो अछि, किएक तऽ जे केओ धर्मक कथा कऽ रहल छथि एहिठाम धर्मक कथा विधि विधानसँ नहि, एहिठाम धर्मक कथा प्रभु यीशु मसीहक ओहि सत्यक दिस इशारा करैत अछि। याकूब एहि बातक बड़ व्यवहारिक बात बता रहल छथि। याकूब एकटा प्रार्थना करबाक लेल मनुखसँ आग्रह कऽ रहल छथि। एहि बातक याकूब अपन अंगाके बतौने छथि, अर्थात ओ बाजि रहल छथि कि जँ अहाँ प्रार्थना कऽ रहल छी तऽ एहिसँ अहाँक देहिक अंग प्रभुमे पवित्र भेल जा रहल अछि। आ लोक दिया जरा कऽ पैमानाक नीचाँमे नहि मुदा दीवट पर राखैत छथि, जाहिसँ समस्त घरक लोकक इजोत पहुँचैक। ओही तरह अहाँक जे उजियारा मनुखक सन्मुखमे चमकैक, जे ओ अहाँक नीक काजक देख कऽ अहाँक पिता जे स्वर्गमे छथि बड़ाइ करथि। एहि बातक हमरा लोकनि मत्ती रचित सुसमाचार तकर 5 अध्याय 15 आर 16 पदमे देखैत छी। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तहन अहाँ एहि बातक ओतऽ देख सकलहुँ हेँ। और विश्वासक प्रार्थनाक द्वारा रोगीके बीच अहाँ जाकऽ प्रार्थना कऽ कऽ हुनका चंगाई दऽ सकैत छी, अर्थात प्रभु हुनका चंगाई दऽ देथिन, मुदा अहाँक ओ अपन एकटा माध्यमक रूपमे प्रयोग करताह। याकूबक पोथी 5 अध्याय तकर 15 और 16 पद एहि बातक कहैत अछि। एहि दुआरे अहाँ अपनामे एक दोसर गोटेक सम्मुख अपन अपन पापक मानि लिअ आर एक दोसर गोटेक लेल प्रार्थना करियौक जाहिसँ चंगा भऽ जाउ। धर्मी जनक प्रार्थनाक प्रभावसँ बहुत किछु भऽ सकैछ। एहि बातक हमरा लोकनि याकूबक पोथी 5 अध्याय के पद 16 मे देखैत छी। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तहन अहूँ एहि प्रार्थनाके कऽ के स्वयंके देख सकलहुँ हेँ कि अहाँ आब अखन कतेक दूर पहुँचल छी। धर्मी जनक प्रार्थनासँ बीमार लोक चंगा भऽ जेताह। हम तऽ कहब जे अहाँ बीमार छी तहन अहाँ पहिने अपने लेल प्रार्थना करियौ कि हे प्रभु पहिने अहाँ हमरा चंगाई दिअ, किएक तऽ हम बड़ बीमार छी। एहिठाम हम अहाँके लेल बाजि रहलहुँ हेँ कि एहिठाम धार्मिक चंगाई नहि, एहिठाम कोनो दैहिक चंगाई नहि, एहिठाम आत्मिक चंगाईके गप भऽ रहल अछि। अहाँ अपन पापक, अपन गलतीके प्रभुके सन्मुखमे बड़ स्पष्टताके साथ मानि लिअ कि हे प्रभु, हमरासँ ई गलती भेल। कोनो मनुखक सन्मुखमे एहि बातक स्वीकारात्मक दृष्टिसँ देखबाक जरूरत नहि अछि। एक दोसर गोटेक लेल प्रार्थना करियौक जाहिसँ अहाँ चंगा भऽ जाउ। हमरा सभक अपन पाप मानबाक अछि, मुदा अपन गलतीके सेहो प्रभुके सन्मुखमे स्वीकार करबाक अछि। आ जँ हम अहाँक तकलीफ देने छी तऽ ओ अहाँक तकलीफ देख ई बदला बदली नहि करब, न एहि तरहक कोनो गलती करब। मानि लियौ केओ अहाँके तकलीफ देने छै तऽ अहाँ प्रयास नहि करबै कि हम हुनको तकलीफ दियै, मुदा हम अपना पापक जँ नहि मानब तऽ कथा कोना बनत, अर्थात प्रभु कोना हमरा क्षमा करताह। एहि बातक सार्वजनिक करबाक जरूरत नहि अछि, मुदा प्रभुक सन्मुखमे स्पष्टताक साथ स्वीकार करबाक अछि, मानबाक अछि आ छोड़ि देबाक अछि। आ जँ अहाँ अपन पापके मानि लेब तऽ प्रभुक दया अहाँके ऊपर हैत आर अहाँ एहि बातक बुझि जायब कि प्रभु अहाँसँ कतेक प्रेम राखैत छथि। एहि बातक सत्यापन अहाँ स्पष्टताक साथ अपन जिंदगीमे देखब, किएक तऽ अहाँमे से बहुत केओ एहि बातक देखने छथि। पहिल यूहन्नाक पोथी 1 अध्याय के 9 पद। आ जँ हम अपन पापक मानि ली तो हमर पापक क्षमा करनाइ आर हमरा सभक अधर्मसँ शुद्ध करऽमे विश्वास जोग आर धर्मी छथि। अर्थात प्रभु यीशु मसीह एहि बातक बड स्पष्टताक साथ, बड सरलताक साथ आ बड विनीत भावमे कऽ सकैत छथि जँ अहाँ वा हम अपन अपन गलतीक बड स्पष्टताक साथ प्रभुके सन्मुखमे मानि लेब। आ जँ धार्मिक लोक प्रार्थना करताह तहन ओहि बातक बड असर होइत अछि। एहि बातक अहाँ वा हम अपन जिंदगीमे देख सकैत छी प्रभावी होइत। याकूबक पोथी 5 अध्याय तकर 17 आर 18 पद एहि बातक कहैत अछि, एलियाह सेहो हमरे जकाँ सुख दुख भोगी इंसान छलाह, अर्थात मनुख छलाह, आ ओ गिड़गिड़ा कऽ प्रार्थना कयलाह जे मेघ नहि बरखैक, आर 3.5 बरख धरि भूमि पर बरखा नहि बरखलखैक। आ पुनः ओ प्रार्थना कयलाह तऽ सरंगसँ बरखा भेल आर भूमि फलवंत भेल। एहि बातक हमरा लोकनि याकूबक पोथी 5 अध्याय तकर 17 और 18 पदमे देखै छी। हमरा लोकनि एहिठाम देखलहुँ हेँ कि एलियाह सेहो हमरे जकाँ सुख दुख भोगी मनुख छलाह, आ ओ जहन गिड़गिड़ा कऽ प्रार्थना कयलथि जे मेघ नहि बरखैक तऽ 3.5 बरख धरि मेघ नहि बरखलैक। एतद हमरा लोकनि एहिठाम प्रार्थनाक प्रभाव आ धर्मी मनुखके प्रार्थनाक प्रभावके देखै छी। एहि तरहक बात अहूँ कऽ सकलहुँ हेँ जँ अहाँक विश्वास हुनके जकाँ मजबूत भऽ जायत। आ ई बात एखनो लोक कऽ सकैत छथि। की अहाँ एहि बातक कल्पना कऽ सकैत छी जे एलिया 3.5 बरखक लेल मौसम विभागक मनुखक की कऽ देने छलथि? अर्थात मौसम विभागमे जतेक लोक शायद ओहि कालमे काज करैत होता, हमर ई कल्पना अछि, तहन हुनक की दशा भऽ गेल हेतनि? किएक तऽ ओ सब जेना आजुक दिनमे करैत छथि करैत होता, तहन हुनक स्थिति आ हुनक अवस्था कोन तरहक हेतैक? ओ 3.5 बरख धरि बरखा नहि बरखलैक, आ जाबे धरि ओ प्रार्थना नहि कयलाह ताबे धरि बरखा नहि भेलैक। तकरा बाद हमरा लोकनि देखै छी कि एलिया प्रार्थना कयलथि आर बरखा भऽ गेलैक। ओ कोनो विशिष्ट मनुख नहि छलाह, ओ कोनो बहुत बहुत अलग तरहसँ बनाओल नहि गेल छलाह। जेना हमरा सब छी, हमरे सभक जकाँ ओ सुख दुख भोगी मनुख छलाह, जेनाकि पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि। अब हमरा सब एहि पोथीके समापनक लग पहुँचि गेल छी क्रमबद्ध अध्ययनमे। अर्थात एहिठाम प्रभु यीशु मसीहके महान सामर्थ्य जे हुनक भक्तक द्वारा, जेनाकि हमरा लोकनि अगला पदमे देखने छलहुँ हेँ, प्रकट कयल गेल छल, ओही तरह एहिठाम प्रकट कयल गेल अछि। हमरा विदा दिअ, दोसर दिन दोसर कार्यक्रममे अहाँसँ पुनः भेंट हैत। हमरा एहिठाम पाती लिखैत रहब, बिसरायब नहि। प्रभु यीशु मसीहके नेह अहाँके जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।